ये पंडिताइन, हम कने चौक दिस आबै छी चाह ताह पीब कऽ। हाँ। कंठ में घा कर लियो, चाय पिए ला जाइ छी अहाँ। आँय, हमर कनियो फिकर यऽ अहाँके? आँय? अहाँ। पंडिताइन की खेतै नहि खेतै पूछै छियै एको बेर? आहि रे बा, है तऽ अहीँके ने फिकिर करै छी हम। आँय, आ की खेतै नहि खेतै तऽ कथी खाय फिकर करै छी? खायके कोनो कमी रहै? जते जजमानमे सँ सेब समतोला सब अबै छै, रसगुल्ला पैंतुआ आँय दै छै कि नेने जाउ पंडिताइनके ले, सबटा तऽ घरमे रखले सेब समतोला सब घरमे खाउ ने। सेब समतोला हमरा सब दिना सेबे समतोला खाइत रहबै? आँय, सेब समतोलामे कथी होइ छै? अरे बा, अरे तऽ कथी खेबै, कथी खेबै? आँय? कथी खेबै? हाँ। हमरा आइ मुर्गा खायके मोन करे है। मुर्गा खेबै? हाँ। बाप रे बाप। सब दिना हे, सेब चुप ने, समतोला, दही चुप ने। चूड़ा। ये बाप रे बाप, ये तऽ मुर्गा खेबै तऽ कानमे कहू ने कि हमरा आइ मुर्गा खायके मोन करैया। कानमे कहबै ई बात? अरे लोक सब सुनि जेतै, नहि बुझै छियै यहाँ। हाँ लियौ, हमरा मुर्गा खायके मोन करे है। मुर्गा तऽ हमरो मोन करैया खायके लेल। अहाँके मोन करैया? सुनू ने। की? जब अहाँ कहिए देलियै ने, हाँ, तऽ हम जाइ छी। ओना रुपैआ तऽ नहि अइ सङ्गमे, तऽ कोनो जजमान भेटतै तऽ तकरासँ 2-4 सए रुपैआ पैंच लऽ लेबै आ नेने आयब मुर्गा। अहाँ जे छै ने मसाला प्याज त्याज सब तैयार कऽ कऽ देखियौ, हम सब कुछ तैयार करके रखबै। हाँ। आइ मुर्गा लैये के आयब, ठीक यऽ? खाली हाथ नहि आयब एहि घरमे। ना ना, जब कहि देलहुँ ना, हाँ, तऽ हमरो ने मोन भऽ गेल। ठीके छै, जाउ। सुनू ने। आँय? झोरा लऽ, झोरा लऽ। झोरा? मुर्गा आनबै तऽ अरे चोरा कऽ ने आनबै। बाप रे बाप, हम तऽ कहै छलियै जे मुर्गा अनबै, पंडिताइन बनेतै कि नहि बनेतै, सब दिन काँय किच किच करिते रहै छै, ताहि लऽ कऽ नहि कहै छलियै। आ सब दिन तऽ पूजे पाठमे लागल रहै लिअ। छै। झोला लिअ आ जाउ जल्दी से, हम सब कुछ के तैयारी सब करै छी। सबटा सबटा चीज तैयार कऽ कऽ रखने रहू। बाप रे, आइ तऽ मुर्गाके टांग खेबे टा करबै। ती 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 ती, ले खोना खोना। देखी देखही देखही, आँय, एते महगा चाउर भऽ गेलै हन तब चाउर दै छै खाय ला, खेबे नहि करै। ले खोना, ती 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 ती, खो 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 खो। देखही, खेबे नहि करै है। आँय? अरे ओना ती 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 करबी तऽ खेतै? तऽ केना खेतै? छीट दही आ छोड़ि दही, ओकरा लाज होइ छै लोकके देखने। देखै छी, दूटा कते कनिकेटा पोसने रहिया, कतेटा भऽ गेलै। इहे जे अंडा देतै तऽ मायके भरि घर बच्चा भऽ जेतै ने। जनी सब तनी सब कुकरुकू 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 करतै ने। से तऽ ठीके कहै छी बेटा रे। पता हो? दूगो मुर्गी से देखिए भरि घर मुर्गी रहत। पता हो? हाँ। एकर कथी नाम देने छियै? कथी? एकटा के नाम देने छियै तिला, एकटा के नाम देने छियै मूंगा। आ? हाँ, तिला मूंगा है, तिला मूंगा। ए तिला, ई तऽ तें दुआरे तिल तिलाइ छै देख। हाँ। खा दे दुआरे। खो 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 खो। मैं गे। हाँ, बोला। कहलियो कि हाँ। हम आबै छौ कनी गाछी दिसन से, हमरा झाड़ा ले गेलो, तू देखत रही है, मुर्गी पर ध्यान देने रही है। देख। बुझली? रे अंगना घर में छै, अपन खाइते पीते खा पिए दै ने जाइ छी, भूख लागल यऽ। अच्छा ठीक है, तऽ खाइ दही, लेकिन कुत्ता बिलाई से बचा के रखिए। डका कटी देखै छी, मोटका मोटका बिलाई सब घूमैत रहे, एक बेर झपट्टा मारतो लऽ के चलि जेतै। खोना खोना। की भऽ गेलौ, की भऽ गेलौ? ए, एतऽ तऽ जाइ छी, छिटा तर के झाँपि देबौ। नहीं, रहे दी अग्नि में, अग्नि में रह दे। हम आबै छियौ गाछी से झाड़ा फिर के। तोरा चक्कर में ना हमरा एगो काम धंधा नहीं होइ हे छै। फरकी सब लगा दी है, बुझली? लगा देबै, जाउ। हाँ, बढ़िया से रह। भरि दिन कहतै मुर्गिए के ओगर, मुर्गिए के ओगर, आ नहि तहन अपने ओगरने रहतै। रे खाही न दुनू, गोग फुला के दुनू श्याम रुसल छै। खो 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 न, बुझाइ छै लाज लागै छै एकरा दुनू के, नहि खेतै, हम चलि जेबै तब खेतै। खो, हमहूँ आबै छियौ खा कऽ, खो। तोरी भाइ, एकटा पाइ नहि छल तऽ जजमानसँ 500 रुपैआ लेलहुँ। आँय, कहलियै जाइ छियै, मुर्गा जे हेतै से 500मे लऽ लेबै। लेकिन तोरी भाइ, ई तऽ एकोटा चिकबाके दोकान खुजले नहि छलै मुर्गावलाके। आब की कहबै कनिआँके? जे कहबै जे मुर्गा नहि भेल तऽ ओकरा विश्वासे नहि हेतै, हेतै जे ई मनसा नहि अनलक, पंडितवा नहि अनलक। आइ तऽ हमरा कोनो दशा नहि। आरो कोन? ई तऽ मुर्गा बजै छै। एहि अङ्गनामे मुर्गा पोसने छै की? देखऽ दे, देखऽ दे, देखऽ दे। आरो तोरीमे ओइ दू दू टा मुर्गा पोसने छै कोइ नहि छै की हमरा लगैया कोइ नहि छै अङ्गनामे बढ़िआँ बात छै पाइयो बचि गेलै आ मुर्गो लऽ लेबै नहि छै भागै छी की जाना गेलियै पंडीजी कतऽ मरि गेलै कि टिंग गेलै आँय कखनी से प्याज काटि कऽ सब कुछ ओरिया कऽ रखने छियै जतऽ जाइ छै ततहि अटकल रहैया आ कथी आबै छै तऽ भेलै? घरमे आठ बजल। पंडिताइन आँय आँय प्याज स्याज एते कथी लए बनबै छी कचरी बनेबै की आ, हँ हँ आइ कचरी खायके मोन करै छै कहलियै पंडीजी कतऽ गेलै अपने पंडीजी हँ, पंडीजी गेलै कतहो जजमंकामे हमरा ओकरासँ दिन तकबाक छल बुझलियै ताहिसँ एलहुँ हँ हमरा बौआके मूड़न करबाक यऽ ओ आ मूड़न इहे करबैके महीना यऽ। मूड़न नीक होइ हइ तऽ सुनू ने आबै छै तऽ हम कहि देब आँय अहाँ जाउ अखनी पंडीजी एतै ने तऽ कहि देबै तऽ भेज देबै अहाँ कने कनी काल बैसे कऽ जेबै तऽ नहि हेतै बैठ कऽ अहाँ की करबै आँय कहीं चलि एलखिन तऽ बुझे कऽ चलि जायब सुनू ने हम अपने जाइ छी चौक पर बेसन लाबै लए ए समझलियै? समझलियै जाउ हमहूँ जाइ छी तऽ हँ हमहूँ जाइ आ छी एतै तऽ याद पारि कऽ कहिए टा देबै हम कहि देब अहाँ जाउ ने दैया के दैया बाल बाल बचि गेलहुँ हँ अखनी तऽ प्याज काटै रहियै तऽ धोछिया चलि एलै हँ मुर्गा कटतियै तब की हेतियै दैया के दैया कोइ बजेबो न करतियै पंडीजीके पूजा पाठ करै लए कहत अभी तक अबै आ पंडित आइ आँय प्याज त्याज कटने छी उम्हर कथी देखै छियै देखबै नहि अहाँ जाइ छियै जतऽ ओतहि अटकि जाइ छियै फेविकॉल जकाँ चिपकि जाइ छियै अरे फेविकॉल जकाँ नहि चिपकलियै बड़का समस्या आबि गेल छलैया ओ कथी छै फोकनी आयल रहै मूड़न के दिन तक आबै लए अच्छा अच्छा की कहलियै तऽ कहलियै अखनी पंडीजी नहि छै कतहु गेल छै आयत तऽ भेज देब कखन आयल छलै अखनी तुरते ओ एना गेलै अहाँ एना एलियै नीक भेल नीक भेल आँय? लाबलियै मुर्गा हँ, हँ। पहिले देखाबू हमरा विश्वास नहि छै ये बड़का समस्या भऽ देखियौ निकालू। देखियौ देखियौ दू दूटा छै दुईटा लाबलियै मोन भरि कऽ खेबै चलू एकटा चलू भेल। जल्दी चलू हलाल करै छी जल्दी चलू चलू रुक रुक हमरा पहिले देखै लए दियौ। नहि छै लोक आबू लोक आबू लोक आबू पहिने सुनू ने कथी अहाँ तऽ कहि देलियै जे मुर्गा जे छै से नेने आयब हँ। रुपैआ छलै ने एकटा जजमानसँ 500 रुपैआ लेलियै लेकिन सबटा मुर्गावला दोकान बन्द छलै आइ ओकरा सबके मिलाद छलै कि की छलैया हँ। ताहिमे सबटा दोकान बन्द कऽ कऽ चलि मिल गेलै ने खाली अरे खायके केना काम मिललै रास्तामे केना? अबै छलियै ने हँ। तऽ एक गोरेके अङ्गनामे देखलियै हँ ओहिना दुनू मुर्गी चोरै छलैया हँ चोरा लेलियै चोरा के लाबलियै चुप चुप कोइ थोड़ी कहली हमर बुझतै। पंडित आइ कहि देलकै मुर्गा के लेल तऽ केना लिअ ओ, चलू ने जल्दी फटाफट के जब कर रुकू लऽ आबू लऽ आबू रुकू रुकू ओ सब किया उतारै छियै नहीं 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 एकरा सबके उठा दिया पकड़ू पकड़ू लऽ आबू आइए रुकू ना रुकू ना कह दैया के दैया पंडीजी हमरा खातिर मुर्गा चोरा के लेलकै बाप रे बाप अगर आइ जे नहि लऽ के अयतियै तऽ ई मुर्गे जकाँ अहाँके जबै हम कर देबै अरे बाप रे। आ, ओ लोहिया लो लोहिया लो चल तऽ देखै छियै उ कहलकै हन कथी नाम है मोटकी मोगी फोकनी हाँ। कहलकै हन पंडिताइन के देखलियनि एते प्याज काटत भऽ सके कही इहे लऽ के चलि आयल हेतै चल, पंडित चल, चोरा देखै के छियै, चल ने। हमरा तऽ नहि विश्वास होइ है लेकिन चल देखै छियै अगला भला बेर। पंडिताइन चल देखै छियै कने करू के बनायब बुझलियै बाप रे करू के बाप बनायब देखी देखी पंडित रे पंडितबा तू हमर मुर्गी चोरा के लऽ के चलि एला, कहलक एकरा बना के खा छी, पेट में कचबी होतो। हाय, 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 होतो, बिना रोक टोक के पेट में के कहला, के कहला? पंडित जी भऽ के मुर्गा बनाबै छी, मुर्गा खाइ छी। बाप रे बाप, छी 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 छी। चनन कऽ के जाइ छी हाँ? गाँव में पूजा पाठ करबै लए आ लाज नहि होइ छौ जनकर मुर्गा चोरा के दुनू के सेबो बना के खाइ छी रे सारा दिन। हाय, मुर्गा नहि छियै। चोरै लए रे बम कोता। मुर्गा नहि नहि तोहर छियौ। करेजी छियौ जे तोहर करेजी छियौ के धसिया गई। बाप रे बाप, हमरा तीना मुंगा के मारि के खा गेलै रे। बाप रे बाप, एगो के तीना नाम रखने छलै, एगो के मुंगा नाम दे मारि के खा गेलै। बाप रे बाप, पेट में तोरा कारण कसली भऽ जेतौ रे गे पंडित। धसिया गे, बैठ खाउ की गे सैया दाही बेटवा दाही, हमर मुर्गा तू चोरा के ले से खा ले। हाँ? बना देली, मारि चोरा के के खा लाबलियै, देली। कीन के लाबलियै, से कीन के। बेटा के करेजी खैता की अपने करेली? खा लो। हम कीन के लाए हैं। कीन जा खोता, आ, कीन के कीन जा खोता लाबलियै। बहू लगा के। हाँ। तोहर बहू के शपथ खाते हैं। हमर बहू के क्रिया शपथ खेबे? अपना बहू के क्रिया खोना शपथ खो। भाई मौगी के माथा पर हाथ धर दो। क्रिया खो जे कीन के लेली हन। पंडित भाई मौगी के हाथ। कनि के देला हम झाड़ा फिरे की गेली गाछी में, मर जा, आ हमर माय खाय लागले ततमन में तर मुर्गा चोरी कऽ देलकै। से मर जेतौ। हाय पंडित बा, अपना बहू के क्रिया खो। खो तो अपना बहू के क्रिया धर मुर्गा चोरने तू यौ चोरलियै। कीन के लाबलियै ने अहाँ? आ सुनू ना, सुनू ना, चुप रहू ना। आ जजमान। हाँ, कहू ना। कहै छै कि अपन हारल बहू के मारल आ इंसान बेबस भऽ जाइ छै। हाँ। हमरा कनिया कहलक जे आइ मुर्गा खायके मोन करैया। बाप रे बाप। सुनू ना। हाँ। तऽ धौआ नहि छल, एक गोरेसँ 500 रुपैआ लेने छलियै तऽ कतहु मुर्गा नहि भेटलै। अबै छल अहाँके अङ्गनामे एलहुँ ने, कुकुर कू करैत देखलियै। हाँ। तऽ कहलियै जे नहि लऽ कऽ जेबै तऽ कनिया बड्ड मारि मारत। तें दुआरे चोरा लेलियै ने? बाप रे बाप। सारा दिन प्रेम पोता तो अपना बहू के तो सेहनता पूरा कर दली आय हमरा मुर्गा के मार के, लेकिन हमर बेटा ओहि मुर्गा खातिर रात दिन रात दिन खाय नहीं चले बच्चा हमर, आ तकरा तू ओहि दुनू के कनी गो के चूजा से ओकरा पोसने पालने छलियै कन, आ कहलियै नमहर होतै तऽ अंडा देतै, बच्चा देतै, भरि गेल। ला छोड़ू, छोड़ू, अगर माय तऽ सब बनेलियै हँ। एहन नाप से का लऽ चल एकरा, लऽ चल। जजमान, पाइ लेकिन लऽ लिअ। दुनू के कहि दै छी, आब अहाँ सबके जजमानी छूटत। अहाँ से आब कोइ ने ये, पूजा ये, पाठ करत हमरा आ ने दऽ कोइ सुई श्राद्ध करत। अहाँ सब पंडीजी नाम पर कलंक छी। अहाँ सब पंडीजी नाम के नहीं छी। अहाँ मुर्गा बना ये, बना के जजमान, खाइ छी। जजमान, अहाँ से कोई पूजा पाठ, जजमान, बियाह शादी कोई नहीं जजमान, करबै। हमर बात सुनू ना। बात नहीं सुनू, जाइ छै पूरा गांव घर में सबके कहि देबै बाप। कि पंडीजी मुर्गा खाइ छै। एकटा चोर छै, ऊपर से पंडीजी मुर्गा खाइ छै। हाँ, आब अहाँ के जजमानी छूटल आ पंडित गिरिये छु। खाओ मुर्गा भरि। यौ यौ जजमान, यौ जजमान, यौ जजमान। सब कटले रहि गेल। गई। हमर मसाला पीस। ढेर मसाला पिसबै छौ, ढेर मसाला पिसबै छौ, ढेर मसाला पिसबै छौ। हमरा किया मारै छी? अरे मारबौ गई तो हमर पंडिताइ छोड़े दे, तो हमर पंडिताइ छोड़े दे। हाँ। अच्छा, जेना अपना खेबे नहि करै छै मुर्गा, हम ईटा खाइ छियै। गई, चल रुपैआ रे, दोसर दिन अनिते तऽ कीन के अनिते तऽ तऽ नहि हम पकड़ा कहलहुँ रे जेतै। कीन के लाबै लेकिन चोरा के लाबै लए गलती एहिमे केकर छै? भगवान के नहि छलै हँ, कतहु दोकान नहि छलै, तेँ ने चोरी कर, तोरा कारण ने चोरी करऽ पड़ल। हे बापा, आब की करबै? आब की हेतै? आब कथी हेतै? सुनू ने। हाँ। जो ओकर टांग हाथ गोर पकड़ू गऽ। हाँ। आ ई सब बात कतहु नहि कहै लए। अगर कहि देत ने हाँ। तऽ कतहु के नहि रहबै अहाँ। ठीके कहै छी, जाइ छी दुनू दुनू माय बेटाके प्यार छनि। कहबै हरजाना भरि देब, दूगो मुर्गी कीन कऽ दऽ देब। जल्दी जाउ, जल्दी जाउ। ठीके कहै छी। आह।